कहू बौआ, सब दिना सामान लाबै लए जाइ छलै तऽ सबेरे चलि आबै छलै ग, आइ एबे नहि केल, हमरा तऽ बहुत चिंता होइ छै। भौजी, कथी कहू, ई ई जाड़ा महीनामे अहूँ कछुआइ छी, हमरो कछुअबै छी। ए बूढ़ पुरान है, कतहु तऽ रहि गेल, धिया पुता नहि ने कतहु हरा जेतै। से बात नहि है बौआ, दिनमे 2 बाजी जाइ छलै आबै छलै, आइ एबे नहि केलै भरि दिना। दिन तऽ हम तऽ देखते के देखते देखते के देखते रहि गेल रहियै। दूर जाउ, अहाँके कहै छी जे हमर जतेक सामान जतै ने, सब सामान के यहाँ राजा पास कर दे। अरे अहाँ के सामान तो हमरो सामान ने, ताहि दुआरे अहाँ मिल गेलियै। अब हमरा जिंदगी में कुछ नहीं चाहिए। अरे अहाँ के तो हम देख के जी लेबै, आब कते दिन जीबै, लेकिन अहाँ के सहारा जीबै। अहाँ कसम खाओ जे जिंदगी भर अहाँ हमरा छोड़ब नहीं। ए अहाँ के हम नहीं छोड़ब, ई वर्दी के कसम। हे बौआ, चल तो ओकरा से पूछै छियै, पुलिस से। पुलिस? हाँ, चल तो। ए ओ साइड कर, साइड कर। मैडम नमस्ते। नमस्ते, की बात? मैडम, कहली कि हमर काकी छलै, बुझलियै? कतऽ? मतलब एहि रोड से बलेकिया के काम करै छलै, सब 9 बजे जाइ छलैया। हाँ। आ आइ जे सवेरे गेलै से अखन तक घुरि कऽ नहि एलैया। हमर साउस, अहाँके कुछ जानकारी यऽ तऽ कहू ने हमरा सबके। हम तऽ ककरो नहि देखलियै। देखै छियै भोरे से ई हवलदरबो गायब है, आ फेनो ई बात। दूर जाउ, वर्दी के कसम नहीं खाओ, हमरा वर्दी पर से विश्वास उठि गेल है। किया? हमरा लागी अहाँ वर्दी के छोड़ि देलियै तऽ हमरा कोन विश्वास है वर्दी के इज्जत की? ई अपना जान के कसम खाओ। तऽ हे लिअ अपन जान के कसम, ई कलेजा में हाथ रख के कहै छी, अहाँके हम कहियो नहि छोड़ब। नहि छोड़बै ने? ना। मैडम, कथी सोचऽ लगलियै ग? बात ई है कि हमर हवलदार जे छलै ने, ओहो भोरे से गायब है, कतऽ गेलै नहि गेलै पते नहि चलै। मैडम, बंठा बंठा? हाँ, ओ तऽ नहि छलै, एते छलै। हाँ, ये हमरा तो छोट। हाँ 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 हाँ। मैडम, ओ तऽ बहुते घूसखोर है। हम एक दिन सामान लऽ कऽ जाइ छली तऽ हमरा उठक बैठक करे न छलै ग। अहाँ से उठक बैठक? हाँ, कान पकड़ि कऽ कहै छलै हम तोहर घर वाला बनबो। आँय? से कहै छलै मैडम। केना कटैलकै रे हवलदारबा। मैडम, तोरा कुछो हड्डी करू पसली। ना। आँय? कुछो करू ना, साँझ पड़ि गेलै। अच्छा ठीक है, अहाँ चिंता नहि करू, हम करै छी कुछो। जाड़ा महीना है। मैडम, पूरे गाँव में हमरा एकेटा वएह काकी छलै, बुझलियै? कतहु से खोजि कऽ हमरा आनि दिअ। के हम नेक्स्ट स्टॉप पर फोन कऽ दै छी, बुझलियै? अहाँ सब चिंता नहि करू, भऽ जेतै। जाउ अहाँ मिल सब। जेतै? जाउ। मिल जेतै, केना नहि मिलतै? अही रास्ता से अबै जाइ है तऽ मिल जेतै ने। अहाँ सब जाउ। हम तऽ जाउ घरे। हाँ, जाउ, जाउ। ठीक है, चलू चलू। बौआ, चलू। आ फोन तोन करत ने तऽ कहि देब, ओ तऽ थाना में चलि हाँ आयब। हाँ, कहि देबै। अच्छा ठीक है। हे हाँ। अरे अहाँ हमर एक भऽ जेबै ने, अहाँ जे बुढ़ारी में जे बॉर्डर ओहि पार के सामान ढोबै छै भोरे भोर साँझ बिहान, से नहि ढोबऽ पड़तै, ओ हमर काम रहतै हमर। तऽ ठीक है, अहाँ सामान टपायब आ हम हटिया पर जा जा कऽ बाजार लगायब। ए ओ काम तऽ हमरा लिए सबसे आसान, हरेक चोर गली हमरा बुझल छै ने। हाँ, से तऽ अहाँके सब कुछो बुझल हो। जी सर, जी सर, अखन तक नहि पुगल है हवलदार। एकदम कड़ा ड्यूटी है सर, कतौ नहि जा सकै छी सर, कुछो करियौ, अकेले छी हम सर। जी सर, जी जी सर, जी सर, देखै छी हम। हाँ लिए सर, हम बादमे बात करै छी। लिए सर, जी सर। अरे अहाँ छी तऽ की के दिक्कत छै? हाँ, कुछो के नहि दिक्कत। अहाँ के लागी तऽ हम दुनिया के लूटि लेबै। चल ना मस्त। ई मौगी के है? मैडम, कहली कि हमर काकी छलै, बुझलियै? कतऽ? मतलब एहि रोड से बलेकिया के काम करै छलै, सब 9 बजे जाइ छलैया। हाँ। आ आइ जे सवेरे गेलै से अखन तक घुरि कऽ नहि एलैया। हमर साउस, अहाँके कुछ जानकारी यऽ तऽ कहू ने हमरा सबके। हम तऽ ककरो नहि देखलियै। जकरा ओ मौगी सब खोजल आयल छलै, ओ मर्दावा एहन सटि सटि कऽ कैला अबै है? ई हवलदारमे तऽ हमरा टेंशन बढ़ै नहि। देखै छियै राति पड़ल जाइ, ई हवलदारबा अखन तक नहि एलै तऽ खुनतासँ पहिरा तकै छी। एक नम्बरके घुसखोरबा, एक नम्बरके, एकरा तऽ हम सजाय दैए के रहब। केहन हवलदारबा है, 5-10 रुपया घूस लै है, जेना एकरा औकाते नहि है। आब दै छी सब एकरा औकातगिरी झाड़मे। केहन हवलदारबा है, 5-10 रुपया घूस लै है, जेना एकरा औकाते नहि है। आब दै छी सब एकरा औकातगिरी झाड़मे। अहाँ एहने जे हमरा पहिले मिलल रहतियै, हमर लाइफ तऽ अखन की से की भऽ गेल रहतियै। रखू अपन छड़ी उड़ी। ओ मैडम जी, आब हमरा ई नौकरी चोकरी नहि चाही, बुझलियै ने? हम आब सेट भऽ गेलियै। अहाँ पुलिसगिरी करू आ हम बिलकिया बनबै। ए, तू सब दिन भर वह सेटिंग करै छलही? जी, आब हम दू आदमी मिलकर बॉर्डर के एहि पार, बॉर्डर के एहि पार, बॉर्डर के एहि पार, अहाँके कोनो दिक्कत? ए, ए, जिंदगी से संबंध टूट गेलो तोहर। ए, सब गुमानी हम झाड़ देबो, सही औकात पर चैला। हे, बेसी धमकी नहीं दिया, लिया अपन टोपी सोपी आ नहीं चाहिए हमरा पुलिस वाला काम। मिल गेलै हमर जान। चलू अपना सब। ए, छोड़ू या हमरा मैडम, गोर लगै छी। पापी नरकी आदमी केहन केहन अहाँके डिपार्टमेंट ने होइए। कथी भेलै? जमे दिना जाइ छी तऽ घूस मांगैया हमरा से। आइ घूस नहि चलत, आइ घिसिया के ओहि खेत ने लऽ जा कऽ हमरा। ए, कथी बाजै छै? अखन तऽ दुनू गोरा सेटिंग मिलबै छलै, अखन तऽ ई बात। नहीं मैडम, हम कुछो नहीं करे छलियै। हमर सामान के ओतऽ फेंक देलक। हाथ पकड़ के कहिए बोलू नहीं डौआ, तब हमरा सारे बियाह कर, बियाह कर। मजबूर छलियै। सरुआ कहि के एकरा जूता से सलाम करू मैडम, इज्जतवा लूटलौगे। तो कहते बोलिए है लग केना बजै छियै? है, हमर नाम रे ले सरद हुआ अपना मुंह से, मुंह से कीड़ा पड़ो रे टुनकी वाला। हमरा जे बस चलतियो ना तो तोरा अखन तक गोली मार देतियो, लेकिन कानून के हाथ में मजबूर छियो। मैडम, ई विश्वास निकल के अहाँ करू ना विश्वास, तेर कोनो बात नहीं, ई फंसा रहली हमरा। ऐ, हम फंसबै छी? ऐ, हम यहाँ के फंसबै छलियै कि यहाँ हमरा फंसबै छलियै? ऐ मैडम, हम कहै छी एगो हम अबला आदमी बलोकिया के काम करै छी, गुजर करै छी। हम ओते खराब नहि छी जे एकरा फंसेबै। इज्जत से कमाइ छी। चल दे लऽ जा कऽ मसरुआ के तुरि तुरि के मारू मैडम। पुलिस रह गो तोरा एते हिम्मत, हिम्मत, केहन काम, केहन काम करबै, केहन काम करबै? भाग जाओ बाबू। हाँ। मैडम, इज्जत बचा लू। अरे, तोरे जेहन आदमी के घर जाइ छी। तू तऽ इज्जत इज्जत लाठियो टूटि गेलो। नारी पर हाथ डाल ले। घूस तक हम तोरा छोड़ दै छलियो, माफ कर दै छलियो, लेकिन एकटा अबला महिला पर तू केना हाथ? कथी करिए तोरा हम? मैडम, मैडम, ई मगिया के हम चक्कर में फंस गए हैं। वही कुछ मैडम। छोड़ ले गलती। मैडम, हमर नाम केकरो लगने कहबै, हम बहुते इज्जतदार आदमी छी, बुझलियै? चिंता नहीं करो, अहाँ साथे न्याय होते, बुझलियै? जमे दिना घूस लऽ कऽ मोट भेला, देखै छियै। से तऽ हम बुझबे करै छी, एकर तऽ हम इलाज करबै। अहाँ चिंता नहीं करू, एकरो आब हम सस्पेंड करै छी। तू टोपी के इज्जत नहीं केली ना? आँय, राजीनामा दै छलै तखन तऽ अखन वाला कैला अखन कैला हाथ जोड़ै छी? हम्म? बेल्ट निकाल। नहीं मैडम। खोल बेल्ट। गोर लगे छी मुखिया जी, जागिर मिला दे नहीं जे रहते ना। मुखिया ना आब कोन बाप मुखिया तो बचाबा। खोल बेल्ट, खोल। मैडम, रहम करू। खोल ले, खोल। मैडम, छोड़ छोड़ दिया पुता है। धिया पुता रहती तऽ एहने काज करती। हमरा छला कहैत जब अरे, अहाँके तऽ हम देख के जी लेबै। आब कते दिन जीबै, लेकिन अहाँके सहारा जीबै। ए, अहाँके हम नहीं छोड़ब, ई वर्दी के कसम। बोलू हमरा सारे बियाह कलू, हम बलोकिया के काम झूठ करू। बजै छी। रे, मुंह में पिलुआ फोड़ दौ रे। आसान रहो, आसान रहो। खोल, खोल। तू इज्जत नहीं केले एहि पद के। बेल्ट खोल लो, बेल्ट। घूसखोर कहीं का, महिला के कन को इज्जत नहीं करे है। अब दोसर हवलदार के बताओ। हाँ मैडम, बहुते बहुते शुक्रिया। अच्छा ठीक है, अहाँ जाओ, बुझलिए? हाँ। आ एहन काज नहीं कर। हम ओहन काज नहि केलियै, हमरा से जबरदस्ती कयने छल। जाओ, घरे जाओ, घरे जाओ। टाटी वाला मसरुआ कहीं के हमरा पुतहुआ के कान पकड़ के उठ बैस करबै लऽ कऽ दंड जुर्माना लै लऽ कऽ, जेना हम एकरा घूस नहि दैत रहियै। सर, हे, कुछो कहू लेकिन हमरा बंठी नहीं कहू। निकल दो। काल्हि छै रास्ता देने एला ने तऽ मारते मारते हम की बुझै छै, मामूली आदमी छियै। देखली कलकतिया वाली के खेला? नौकरी से तऽ खारिज भइले ना, याद रखिए।